एने आउ ने एक मिनट। हम जाइ छी घरे तऽ। आउ ने एक मिनट बात कर लिअ तऽ चलि जायब। कथी हम अहाँ जोरे बात करू? आउ ने प्लीज। नहि छोड़। प्लीज प्लीज, गोर लागि जाइ छी, आउ ने। कथी कहला हमरा आबि गेलियै अहाँ? कविता, अहाँके पता है ने कि हम अहाँके पसन्द करै छी। देखू, हम डायरेक्ट बात करै छी, हम अहाँसँ बहुते प्यार करै छी। देखो, हम एगो बात अहाँके हम साफ साफ कहै छी, हम ई प्यार मोहब्बत के चक्कर में हम नहीं पड़ऽ चाहै छी, कि हमरा लड़का सब पर सब विश्वास हटि गेल है। अभी के लड़का सब कथी करी है, लड़की सबके फुसला लेलक, कहलक हम अहाँ जोरे बियाह करब, शादी करब, बहुते सपना देखा देलक, तकर बाद में ओहि सपना के तोड़ि देलक। तऽ मोहन नहीं चाहै छी कि हमरा माफ। कविता, हम सब लड़का जकाँ नहि छी, हम अलग छी। हे देखू, हमर प्यार सच्चा है, हम अहाँके दिल से प्यार करै छी। रहि गेलै बात धोखा दिएके, तऽ हम अहाँके कोनो भी हालतमे धोखा नहि दऽ सकै छी। हम अहाँके लागि ने दिन राति सपना देखै छी। बस हम चाहै छी अहाँ हमेशाके लागि हमर बनि जाउ। हम अहाँ पर केना विश्वास करू से विश्वास अहाँ हमरा धोखा नहि देबै? विश्वास दिलाबक लागि कथी करू? नहि, कहू ने, हम अहाँ पर केना विश्वास करू से अहाँ हमरा धोखा नहि देबै? हमर प्यार अहाँके एहसास नहि भऽ रहल? नहि। हमरा आँखिमे देखू तऽ अहाँके लागि प्यार नहि झलकी? देखो, हम एकटा बात कहै छी, हमरा एहि सबके चक्कर में बहकाबे के कोशिश नहि करू। हमरा पता छल यऽ कि अहाँ हमरा पर यकीन नहीं करू। हर लड़की के सपना रही ना कि कोनो लड़का को से प्यार करे, उसके बाद शादी करे। अहाँके डर हब कि आँठी हमरा जोरे काल्हिके दिनमे शादी नहीं करत, हमर साथ साथ छोड़ि देत, से है ना? तऽ अहाँके ओ डर हम दूर कऽ दै छी। राशि के आखिरी मंजिल इहे रही ना? हैं लो, अहाँके हम आइ दिन से अपना बना रहल छी। आठी, आब तऽ हमरा पर यकीन हब ने? हाँ। अरे पागल, हम अहाँके साथ किछु नहि छोड़ि सकै छी। सब खा खा के ओने छोड़ि देने। बड़ मुस्कबै छै, की बात, लॉटरी लागि गेल की? नहि गे, ओ ओहने। कहीं ने गे, कथी भेलो? नहि कुछो, बस ओहने हँसी छलियै। गे, हम तोर दोस्त छियो, बुझले? तू अ कहबे ने हम अलंकार बुझि जबो। कही ने, कथी भेलो? तो बात कथी है, अपना बॉयफ्रेंड से भेंट के लिया ठीवा से। देखी, भेंट कइले तऽ बड़ नीक बात हो, लेकिन सब लड़का पर विश्वास नहीं कर। सब लड़का सच्चे प्यार नहीं करी, कते लड़का टाइम पास करते। ये सुन त, तोहर जे बॉयफ्रेंड तोरा धोखा देलको, सब लड़का एके रंग होई है? हैं, हम जानी छी ने हमर आठी के आनी से वो लड़का होइबे नहीं करे। ये पहले नहीं चिन्हाई है, जब वो बाद में असली रंग देखबे है ना तब पता चले। तो हमर दोस्त से ताहि दुआरे समझा दै छी। हमर आठी नहीं आए, हमरा प्यार के परीक्षा देलकी है। प्यार के परीक्षा कथी? तो नहीं पूछबी? कही नहीं गे। केकरो कहबी त नहीं? पहिले हमर की आखो हम नहीं को ना। अच्छा बाबा, तोहर क्रिया हम नहीं कहबो। कही नहीं, कथी? आठी आइ हमरा ने सिंदूर लगेलकी है। सिंदूर? हाँ। गे, तू जानै छी केहन बात बजै छी तू? कथी? कि केना चुपे चापी सिंदूर लगा दे? तू सिंदूर के तू सब खेल खेलना बुझै छै आय? देखी, हमरो नहीं विश्वास छलै आठी पर से हमरा जोरे प्यार करतै, धोखा दऽ देतै से वाला बात से मतलब मन ने छलै, तऽ हम कहली ओकरा, तू बियाह कर लेलकै हमरा जोरे आई। कथी बोल तोरा? ठीक है, हम मतलब हमरा ई ठीक नहीं लागि रहल है, बुझली? ई बात तू ककरो नहीं कहिए, नहीं तो बेकार में बदनाम भऽ जेबै। हम तऽ नहिए कहबै, तो नहीं केकरो कहिए। हम थोड़े कहबो, लेकिन बियाह से पहले सिंदूर लगेनाइ मतलब हमरा उ लड़का ठीक नहीं बुझाइए। हाँ, ताऊ अब हमरा से जर, पूरा गौवा तो जरबे करी हमरा से, अब ताऊ जर। हम मिले मूड ठीक करब, तू तारो हमरा मूड के बजवा पर बना के दऽ देले। नहीं गे, हम जरै नहीं छी, तोरा समझाबै छी, नीक बात कहै छी, तू बात के लिए नहीं बुझै छी। तोरा घरे हम आबे नहीं करता। सुन रविता, हे भगवान, हमरा डर होइए, हमरे जगह ककरो नहीं दिल टूट जाए। हाँ, अहाँके बहुत याद अबै, मिलऽ ला बड्ड मोन करैके। जो 2 दिन, 2 दिन अहाँके देख लेबै ने अखने रे। हाँ माय। अरे वही अच्छे, हम हल्ला करै छियौ, नहि सुनै छी? नहि सुन पहिले। चल न, खैबे ने? चल, हम अबै छी। जल्दी से आ, खाना सेरा जाए तऽ फेर हमरा नहि निमन लगैत रहै। जो न या जल्दी या रौ हाँ हाँ जल्दी या हेलो के छलियै अहाँके सासू माँ हाँ माय छलियै अच्छा हम खाना खा के फोन करै छी अहाँके लगले करब ओके छौरी हमरा दिमाग खराब क के धऽ देने हब घर में एक रात एक टांग नहीं टिकै है खाली टंडेली मारैत रहे भरि दुनिया जाइ छै जैला मिलतै तैला हम डमैबै हम खूसा रबिता गाय हाँ दीदी आ गई तो खा भेल छी गाय है कथी हाँ। करै छी आँय कहाँ के तू करती गई दीदी तू तो हमरा बात सुनेबे बाबू से तू अइला आयल छगा काम करऽ लागी तने बालू दीदी के हाथ बटा देबे कोनो काम में आ खाली रे छ बौआ ते फिरे तू तो हमरा बाबुओ से बात सुना दे तो काम तो कह दे छप कथी कह दू कहता जकरा जोरे बतियाइ छलियै उने फूल हमर दोस्त ओकरे जोरे बात आई छै भरि दिना बतियात रह भेंट कऽ के तोरा मोन नहि भरला फोन पर बतियाए लगले ग चल घरे खाली मोबाइल लेतो तो वो अंडरा ना बिला देतो हे रौ एगो बात कहिए बेटा हाँ माय कह ना बहरू रो काम करऽ मे शौक छियै घर करू बहरा करू खेत गृहस्थी माल जाल नहि सम्हरै परेशान छी हम बौआ रौ से हम कथी करी कौन कहलक कथी हाँ बेटा तो बियाह कर ले एगो घर में करऽ वाली रह तऽ बहरा हम करब हाँ अच्छा ले हमरा बियाह कैला से तोरा आसान हो तो हेल्प मिलतो ना तो कोई बात नहीं तू लड़की खोज हम बियाह कर ले कह दैया हम खोजै छी हमरा विश्वास छला हमर बेटा हमरा पसिन के लड़की से बियाह कर दे मौसी छल ओ फोन केने तऽ हम कहलियै रुक हम बतियाइ छी देखी तोरा जेहन पुतोह चाही तेहन खोज ओहिमे कोनो आपत्ति नहीं तोरा अगेंस्ट हम नहीं जेबो बुझलो ओके ओके हम मौसी से बतियाइ छी हेतै भाई हाँ। बाबू हम तऽ समझाबते समझाबते पागल भऽ गेल छी तू ही अपने मुँह से कहि दहो कतबो कहै छियै बियाह कऽ ले कऽ ले हमर बाते नहि माने है तू कहबो तऽ शायद मानतो आगे बौआ तोरा लागी हम सब खराब लड़का तकबाओ आय लड़का खोजने छी देख लड़का देखू सुनै में बड़ नीक है ओकरा से शादी कर ले आइ नहीं काल्हि तऽ तोरा तऽ बियाह करके तऽ जाही पड़तू हाँ बाबू एगो बात कहियो कथी कह ने पितेबो नहीं ना कैले हम पीते अभी कह बाबू हमने एगो लड़का से प्यार करे छी ओकरे जोरे बियाह करबै करा द न आइ गई तऽ तू हमरा केना नहि कहलही एते दिनसँ से हम कोनो लड़का से प्यार करै छियै तऽ हम कहि देथिन ने बाबू के बाबू हो देखो अब ई लड़का लड़की प्यार करे है दुनू कोई तऽ तोरा कोन आपत्ति होइ छौ करा ने दो ओकर जिंदगी है आ कोनो लड़का के जब पसंद करतै तऽ ओकरा बुझल ही नहीं से उ लड़का ठीक है करा दो आगे एकटा बात कहता उ लड़का तोरा से शादी करतौ हाँ दीदी कहे करते शादी जब करबे करते शादी ओकरे जब तऽ हमरा कोन आपत्ति है ओकरा फोन करके बजा हमहूँ सब देखबै सुनबै लड़का केहन है देखे सुने में हाँ पसंद होते तो करा दो हाँ बस बजा आइ रवि तऽ अपना घरे बजल गेल ए, बैस बैस न बैस करना प्रणाम अहीं के नाम आथी है जी हाँ की काम करै छियै अभी तऽ हम कोनो काम काज नहि करै छी पढ़ाई लास्ट ईयर है अच्छा पढ़ाइ करै छियै जी जी कहलियै अहाँ हमर बौआ जरे शादी करबै ने कहू न कोनो बात नहीं हम सब राजी छी बाजू ने बाजू ने घबराए वाला कोनो बात नहीं हाँ बाजू ना शादी करब तो कहियो ना हाँ करबै नहीं नहीं हम ई शादी नहीं कर सकै छी कथी हम ई शादी नहीं कर सकै छी हमर बाबू माई जे कहते तैयो मात्र शादी कर सकै हम कथी बजै छी अहाँ रवि तऽ हम अहाँ से बात मत करै छी हम जाइ छी सुन ना इहे सुनऽ के बाकी रहि गेल छलै आँय तू तऽ कहै छली बड़ बड प्यार करै छियै तऽ केना धोखा दऽ के गेलौ अभी ता इहे लड़का के लागी रिश्ता तू ठोकरबै छलियै ना ओहि लड़का में कथी लागल है ये बाबू तोरा ओइसे नीमन लड़का ताकि के बियाह कऽ देतियो नहीं दीदी हम बियाह करबो तो ओकरे जोरे नहीं तो ना मर जबो केना बियाह करबे तू आँय मुंह पर लड़का गई हम बियाह कऽ लेने छी दीदी तक देख नहीं विश्वास होई तो देख हमर सेनुर देख। हाँ गई, ई सिन्दूर तू लगेने छी? हाँ कह ना, तू सिन्दूर के की बात बुझै छी? बुझै छी दीदी गई, उहे ई सेनुर दऽ के हमरा विश्वास दिलेने रहे। 6 महीना से आई रिलेशनशिप में छियै। हे भगवान, ओकरा तऽ ओना नहि छोड़ऽ वाला छी। तू ओकर घर देखने छी? देखने छी, सबके पता हमरा दोस्त सबके, उ फूलो नहीं है ओकरो सबके था ये सब दिया। हे भगवान, एते दिन से छुपा के रखने छलेगा। ओकर घर देखने छै पहिने क? हाँ। चल ओकरा घरे, मरकी वाला के तो ओना नहीं छोड़बै हम। एते सस्ता है केकरो सेनुर दऽ देतै ओहने छोड़ देतै। चल। तऽ बौआ अहाँ सब देख लेली, आइ काल्हि धिये पुता के पसंद होइए, ताहि दुआरे अहाँ सबके बाबू पठैलक जे कोनो कमी कमजोरी अछि हमरा अखनिते कहि दू। नहीं ठीक है, लड़का ठीक है, पसंद है। तऽ जल्दी से बाबू से बात कऽ कऽ रिश्ता फाइनल कर। होत। कईटा से रिश्ता फाइनल करबै? कईटा से रिश्ता फाइनल करबै यहाँ से कहू? के छी अहाँ सब? अहाँ सबके नहीं चिन्हली हैं। अहाँ नहीं चिन्हली ने, अहाँ के बेटा बढ़िया जगह चिन्है हमरा सबके। हाँ बौआ चिन्है छी के है ई सब? नहीं माय, हम नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छियै? ई कथी, ई यो झूठ है? के भाई मतलब अहाँ अपना बेटा के जन्मा के इहे संस्कार सिखैने छी कि कोनो लड़की आबे ओकरा एक चुटकी सेनुर धऽ दी आ बस छोड़ दी? आँय? नहीं नहीं, ई हमरा खानदान में नहीं है। अरे बौआ तो छी दे ने अखनी बाजतो। ओकर मुँहे देख के नहीं पता चले है कि झूठ बजे की गा। आँय? हमरा लसा एते बड़का राज छुपैले तू, आँय? शरम नहीं एलो कनिको? ए सोचू, एकरा जगह पर अहाँ के बहिन जे रहती त अहाँ कथी करती? जा ओकरो छोड़ देतै। हाथ में हाथ धऽ के रहतै, चूड़ी पहिर के रहतै की अपन बहिन के होती त। आब कहू अहाँ कथी करबै, मगर हम अपना बहिन के जिंदगी त बर्बाद नहीं होबे देबै ये ना। अहाँ सब साफ बता बोले ना, अभी नहीं बजाया। आय उ दिन याद करू ना जब कि हमरा सेनु देने रहली, अहाँ विश्वास दिलेने रहली से धोखा नहीं देबा। अभी अहाँ कथी करै छियै? बाजू ना। देखू बस हम अहाँके साथ चाहै छलियै, जे भेलै साथ रहली रहली, शादी बारेमे हम छलै सोचने कहियो। कथी बजले? कथी बजले? अरे सिंदूर के कीमत बुझै छी? सिंदूर कते बड़का चीज है। वेहे सिंदूर तोहर बाप देने हो जे जिंदगी भर के घर के चलाबै छी। एतेक बड़का विश्वास है, एकटा विश्वास बनी विश्वास रे मरकी वाला। जब तो सिंदूर देली तब तो हमरा के नहीं कहले, दिन रात फोन पर लगै छले हा, त एको बाजी कह चाही। आइ काल्हि के लड़का सबके ओहने है, लड़की खिलौना है, चीगा में से चबा के फेंक देते, टाइम पास करते हैं दोस्त सब, चुइगम खेते फेन। देख हमरा लग में कोनो हिरिंग भिरिंग नहीं चलतो। आ अखने तो जे 10 के सामने में तो बेइज्जती होई छे, शरम कनिको नहीं लगे है रे। सेनुर तू जकरा देली से हमरा घर के पुतोहु भेलै, तू एक बाजी माय के आजमा के त देखते माय केहन हौ से। हम सब कुछो नहीं जानै छी, हमरा बहिन के राखऽ पड़त। हम तो सोचै छलियै कि तू नाराज भऽ जेबही, हे। पसंद से बियाह नहीं करबू त सिंदूर देबा काल में सोचलही जे माय नाराज होत? कैला सोचतै? तखन तऽ एकरा यूज करऽ के छलै ना। चिंता नहीं करू अहाँ सब, हाँ गलती हमर बेटा केलकै, हम ओहि चीज के लागी क्षमा चाहै छी। तऽ अहाँ की निर्णय लेबै से कहू ने। देखू हमर बेटा सेनुर देने, उ हमरा घर के पुतोहु भेलै। हमर बेटा माने या नहीं माने अपना घर में कनिया के रखबी, बुझलियै? मानबै, हमहूँ मानबै। तऽ बजत कथी छलुआ भेल? बजत कथी छलुआ भेल? गलती भऽ गेलै, माफ कर दो हमरा। चल गे चल बौआ चल। देखू हमरा तो ओकरा पर विश्वास नहीं हवा, मगर अहाँ के भरोसा पर हम अपना बहिन के अइला छोड़ के जाइ छी। हमरा बहिन के एको रति खरोच आय कोनो चीज के दुख आ तकलीफ भेल तब तो हम अहाँ के नहीं छोड़ब। नहीं ठीक चलब। है, हमरा पर विश्वास है कि ना? नीक से रही। चिंता नहीं कर कनिया, ए हम छी ना माय बुझ, तोरा हरेक मनोरथ पूरा होता। हम कनिके दिन के दिन तकबै छी आ तखन बड़का पार्टी कऽ कऽ दुनिया के ऐलान कऽ देबै, हमर बेटा शादीशुदा, हमर बेटा के इहे कनिया है। घर चल। रिसेप्शन पार्टी में हम मारबो तोरा, हम मारबो। पहिले फोन कऽ कऽ तोरा बाबूके मनबै छी।